नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। अपने सबके स्वागत अछि आ आजुक हमर सबक अतिथि छथि विश्वलाल सिंह जी। विश्वलाल सिंह जी एकटा न्यू विजन स्कूलक संस्थापक मात्र नहि, एकटा विद्वान रूपमे सेहो हुनका हमर मूल्यांकन अछि। ओना तऽ ई जखने स्कूल चलबै छै तऽ विद्वान तऽ हेबे करता, लेकिन अतिरिक्त हुनकामे क्षमता छै। बहुत रास बातमे हुनकर जे विवेचना होइ छै, हुनकर विचार अबै छै, से कनी काल सुनक बाद होइत रहैए जे वाह, कते बढ़िआँ विचार छै। दोसर हिनकर एकटा आओर पहचान छनि जे पैप्सनक केंद्रीय सदस्य छथि, पैप्सनक मध्य प्रदेशक सचिव रहि चुकल छथि, धनुषाके अध्यक्ष रहि चुकल छथि। लम्बा समय तक हिनकर एखन तक केंद्रीय सदस्य छथि। हमसब आजुक पुनः जे प्रत्येक हफ्ता रवि दिनके जे कार्यक्रम प्रसारण होइत अछि चर्चा शैक्षिक हबके, तऽ चर्चा शैक्षिक हबके में हुनका हम आमंत्रित केने छी। तऽ सबसँ पहिने विश्वलाल सर, अपने के मॉडल खबरक चर्चा शैक्षिक हब में बहुत बहुत स्वागत अछि। जी, बहुत धन्यवाद सबको। अपने के एकर सार्थकता बुझा रहल है जे शैक्षिक हब के चर्चा कयल जाय कि एकर आवश्यकता नहि छै? ऑलरेडी जे काज भऽ रहल छै, पहिनो भऽ रहल छलै, एखनो भऽ रहल छै, केना बुझाइ? एकदम बहुत महत्वपूर्ण बात अपने के लिए। हमसब चर्चे केनाइ छोड़ि देने छलियै। आ यह समस्या की छलै जे शैक्षिक हब के बारे में चर्चा कऽ रहल छी कहि कऽ ई शैक्षिक हब छेबे करे। हाँ, खाली हमसब की केलियै, बीच में जे चर्चा केनाइ छोड़ि देलियै तऽ दोसर कोइ सब की केलकै या एहि चीज के जे छै एहि से डाइवर्ट कऽ के दोसर जगह धऽ देलकै। मने टूरिज्म के बात करऽ लगलै, स्वास्थ्य के बात करऽ अन्य चीज और कृषि के बात करऽ लगलै। और लेकिन जे एकर पुरान परंपरा छै जे जनकपुर जे कहि कऽ मिथिला के पहचान छै, ओकरा हमसब छोड़ि रहल छली। अच्छा, ई छोड़ि रहल छलियै बात में कि काजो में समस्या छलै, केना बुझाइ अपने? नहि, दरअसल एना छै, देखियौ, एक बात अपने के स्पष्ट रूप से कथी छै कि कि जनकपुर के चर्चा हमसब मात्र नहि कऽ कऽ एकटा मध्य प्रदेश के भी एहि संगे ई जनकपुर से मात्र नहि जोड़ल जाय एकरा। शैक्षिक हब के मतलब भेलै जे एरिया तऽ जनकपुर जरूर छै, लेकिन अइये जे विद्यार्थी अबै छलै से पूरा मध्य प्रदेश के विद्यार्थी अबै छलै। हाँ, ई आइ के अभी वर्तमान अवस्था के हम बात कर रहल छी। हाँ, ई केंद्र बिंदु केना छै जे जब जब अइये के विद्यार्थी नीक हुअ लगलै, अइये के विद्यार्थी सब क्षेत्र में जब अपन हस्ती देखाबऽ लगलै, तब केना के एहि चीज के डैमेज कयल जाय से योजनाबद्ध तरीका से एकरा डैमेज कयल गेलै। की केने हेतै ई डैमेज? डैमेज पर एकदम स्पष्ट रूप से हम अहाँ सबके बुझि रहल छियै जे काठमांडू के जे एहि के जे नियंत्रक टीम जे है, ओ एकरा जे से डैमेज केलकै। एना कऽ जेना जे कोनो धनिक मनी के जे देखै छियै जे कोइ आदमी प्रगतिशील आगा ओकर आगाँ बेटाके बढ़ि रहल बिगाड़ि छै, देलक। तऽ ओकरा बेटा की धीरे धीरे जे से हँ गलत काजमे हे तोरा बापके कथी नहि छौ कहि कऽ से कहिते कहिते ओकरा जे छै माइंडके डाइवर्ट कऽ देलक। तऽ इहे काज कऽ की भेलै कि मधेश आंदोलन मूवमेंट के बहाना बना कऽ जब मधेश आंदोलन एते बड़का मैसेज देलकै, हँ, नेपाल के हिला के राखि देलकै। हँ, और जते युवा रहे, विद्यार्थी रहे, सबके दिमाग में ई चीज धऽ देलकै कि नहि, हमर अधिकार की है कहि कऽ। ओ अधिकार पर जब अगाड़ी बढ़लै तऽ सबसे बड़का काज होइ छै कोनो चीज के लऽ कऽ, हँ, ओकरा शिक्षा के डैमेज कऽ दियौ। केना के डैमेज कऽ दियौ? चोरी करवा दियौ, फ्री कऽ दियौ ओकरा सबके, जैसे पढ़ी नहि पड़तै की का। जँ अध्ययन करबै तब ने अहाँ कम्पटिशन करबै। अहाँके पासमे सर्टिफिकेट या अहाँ कुछ कऽ नहि सकै छी। तऽ ई एगो प्लान के तहत ई काम भेल छै। तऽ ई काठमांडू के लोक जनकपुर में किया चोरी करेतै? एहिठाम के लोक चोरी करऽ वाला, एहिठाम के लोक गार्ड, एहिठाम के प्रिंसिपल, एहिठाम के मने चूँकि सुपरिटेंडेंट एहिठाम के सब चीज एतऽ के, तऽ ओतऽ ओ केना षड्यंत्र कऽ देतै? कनि ओकरा क्लियर कऽ दे। ई जतेक आदमी एखन हम 3 गोटे के पुछलियै ने, हुनकर सबके सेहो एहने वॉइस छै। कतहु भाषण उषण करै छै, एहने वॉइस अबै छै। कतऽ काज कथी? एकदम बहुत महत्वपूर्ण मुद्दा पर हमसब छी अभी। जे बात जे कहि रहल छी, ई बात हमसब जेल में कैला उठा रहल छी ई चीज के लऽ कऽ के जे कोनो भी चीज के निकाय जे होइ छै ने, प्रमुख निकाय जे होइ छै, जे रिस्पॉन्सिबल छै ओहि चीज के लऽ कऽ, ओ अगर लूज कऽ दे। जेना एकटा एग्जाम्पल लिअ, प्रहरी के पता रहै छै जे चोरी कतऽ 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 के के सब चोर छै कहिके प्रहरीके पता रहै छै। बुझलियै? एकदम अपने अगर प्रशासन टाइट भऽ जाय तऽ एकटा चोरके हिम्मत नहि कोनो सामान कतौ से इधर से उधर कऽ सकैया। लेकिन उ सब जे है से कोन ठाम में की करऽ पड़तै या कैला तऽ मिलो मत सरकार। हाँ, चोर चोर मसोत भाव, ओ छोट चोर तऽ कोइ ऊपर ऊपर पोस्ट में बढ़ला, बड़का चोर एकरा दुनू के रिलेशन रहै छै, ओ तऽ से तऽ कमाइ के दै छै तऽ ये जमा करै छै, भऽ गेलै। इहे चोरी जे है एहि प्रकार से शैक्षिक अवस्था में की भेलै जे प्रशासनिक निकाय जे छै से एक दिसन बच्चा सब पढ़लकै नहि। ठीक ओहि समय में की केलकै तऽ ठेके जे 63 साल के बाद में अहाँ देखबै या जनकपुर के जे छै शिक्षा जे धीरे धीरे डाउनवर्ड जाय लगलै। हाँ, ओकर मूल ठाँव एहि केंद्र के मूल ठाँव छलै रावा कैंपस। जेना जे पानि के मेन सेंटर हम सब कहै छी चूरे है। हाँ। चूरे सूखि जेतै या तऽ हम अहाँके सब कोइ के पानि सूखि जेतै। तही प्रकार से की छै जे एहिए के मूल सेंटर आइ जते भी प्रोडक्ट है जनकपुर के ओकर मूल केंद्र अपने के छै से रारावा कैंपस। रारावा कैंपस के केना के धराशायी कयल जाय, केना के ओहि जैसे डिस्टर्ब हेतै या ओ प्लानिंग शुरू हो गेलै। ओ प्लानिंग के तहत जैसे कि विद्यार्थी सब जाय वैसे पास कर ले, सब कुछ करऽ लगलै, पढ़ऽ पड़ै नहि, तऽ बस जे अवस्था अहाँके विगत में दोसर जगह छलै से अवस्था यऽ जैसे कि सृजना कहै छै 18,000 विद्यार्थी छै रारावा कैंपस में। हाँ, ओ अथी विद्यार्थी नहि, अहाँ एहि विद्यार्थी एहि शब्द के हटा दियौ। हाँ, विद्या आर्जन के लिए नहि बैठल छै, ओ सब परीक्षार्थी छै। सर्टिफिकेट लेबऽ। हाँ, ओहिमे तऽ कथी रारावा कैंपस के थोड़ी एही एरिया के बच्चा छै। अखनी पूरा नेपाल में, हाँ, एगो काठमाडौँ जेबै तऽ सब कोइ कहत, जेना पहिले के नहि कहै छलै न्याय न पाए गोरखा जानो, तऽ अखनी कहै सर्टिफिकेट न पाए जनकपुर जानो। ए, माने एहन स्थिति। हाँ, अपना सबके सर्टिफिकेट पर जेना जे पहिले भारत में कतौ जेबै ने तऽ लैंग्वेज से पता चले तुम बिहारी हो के जे कहे है, तऽ जखन जे जनकपुर के नाम कहबै अच्छा हाँ, तब आर तेसर नहि पास ने अच्छा। ई मेंटालिटी ओकरा सबके हमरा अहाँके देखैके दृष्टिकोण। तऽ एहि बात के लऽ कऽ हम देखै छियै विमलेन्द्र निधि बेर बेर अहाँके ई प्रश्न उठबै छथिन, रामवरण डाक साहब राष्ट्रपति रहथिन तैयो प्रश्न उठेलखिन, एखनो अहाँके जे मंच भेटै छै तऽ एहि बात के लऽ कऽ ओ चिंता प्रकट करैत रहै छथिन। एहि एरिया के मंत्री सबके यदि बात कयल जाय तऽ ओ सब घुमा फिरा कऽ करैत रहै छै। आ प्रदेश सरकार के तऽ ओ अपन योजने बाँटऽ मे लागल छै, तऽ प्रदेश सरकार से तऽ बहुत बेसी आशा के नहि कयल जा सकै छै जे एखन छै। नगर पालिको जे छै से अहिना कएटा मेयर देख लेलकै एहिठाम। ई समस्या के, ई चोरी परंपरा के केना अथी कऽ सकै छै? ओना एहिबेर एस सी के एग्जाम बहुत बढ़िया रहलै, ओ सामाजिक प्रेशर एते भेलै जे भले ही केओ गोटे सामाजिक संजाल में लिख देलकै, न्यूज में लिख देलकै जे जनकपुर, लेकिन जनकपुर में तऽ कतौ चोर नहि पकड़ेलै, कतौ चोरी नहि भेलै तेहन। पकड़ऽ के प्रयास तऽ कम नहि केलकै पत्रकारो सब, अहाँके कैमरा तेमरा लऽ कऽ सौंसे घुमलै तऽ नहि भेलै। तऽ एहिबेर एस सी के एग्जाम किछु संकेत देलकै या? एस सी के एग्जाम बहुत संकेत देलकै या। और एस सी के अभिभावक सबसे हम बात केलियै तऽ एगो खुशी व्यक्त केला जे बच्चा सब लिख के आयल हैत, हमर जे मार्क आयत हम बुझबै जे ई ओरिजिनल मार्क है कहिके। एहिसँ पहिले तऽ की छलै जे ओ गुब्बारा वाला मार्क अबै छलै, फुकना वाला मार्क, लेकिन एहि बेर में जे आयत से एकदम ओरिजिनल आयत, ताहिके लऽ कऽ हमरा सबके खुशी है। हाँ, एहने वातावरण होइके चाही। कैला तऽ अभी के समस्या, अभी के वर्तमान अवस्था में एकटा अपने के महत्वपूर्ण बात बतबै छी, अभी के युवा के पास में अगर एगो चीज के सबसे बड़का अभाव भऽ गेल है, तऽ ओ अभाव के नाम है अभिभावक। अभी के जे युवा छै, बच्चा सब जे छै, खास कऽ कऽ हम कहबै जे 9-10 से लऽ कऽ 12 क्लास तक के बच्चा के मात्र हम जे ओहि एरिया में छी, ओहि बच्चा सबके हमसब देखै छी जे अखनी ओकरा सबके पास में अभिभावक नहि छै। आ कहबै केहन अभिभावक नहि छै? अभिभावक तो के जे फीलिंग होइके चाही केहन के, तऽ कोइ डाँटे वाला, हाँ, कोइ ठीक रास्ता देखे वाला। तऽ ओहि प्रकार के घर में आर्थिक जे समस्या छै तकरा मीट करैके लेल पापा बाहर छै, मम्मी के टेरे नहि छै, ओकर जे मीडिया के जे प्रभाव छै ताहि अनुसार से बच्चा सब जे छै पूरा डाइवर्ट भऽ रहल छै। तऽ ओकर अभिभावक के स्कूल में कानून छै, अंतर्राष्ट्रीय कानून, जे अहाँ एक थप्पड़ मारबै, हाँ, तऽ बच्चा के अधिकार के अहाँ उल्लंघन कऽ देलियै, तऽ कोइ एक थप्पड़ लगबैके लागि तैयार नहि छै। तऽ आब कहू ई समाज कतऽ जेतै? तऽ ई समाज के ओहि प्रकार के जे अभिभावक विहीन बच्चा सबके जे अवस्था अभिभावक स्वयं फील करै छलैया, ओहि अवस्था में जैसे अभिभावक स्वयं प्रेशर में छलै जे बच्चा नहि पढ़ैया तऽ की करबै, तऽ एहन अवस्था में अभी जे मधेश सरकार द्वारा जे प्रकार से जैसे एकटा एक्शन लेल गेलैया, ओहि एक्शन पर ई बड़का मैसेज गेलैया। हाँ, भले ही थोड़ा सा भय फील भेलै बच्चा सबके, भयभीत नहि करैके चाही, ओकरा काउंसिलिंग के आधार पर चलतै, लेकिन फिर भी बहुत बच्चा में ई एलै जे हम आब पढ़ब कहि के से जिज्ञासा। दोसर ओहिसँ नीचा क्लास के जेना 9 क्लास के बच्चा सबके परीक्षा के बाद कि ओहिसँ पहिने है सर? नहीं, ई परीक्षा में जैसे देखलकै जे बताबू ने सबके की लगै छलै कहै के लागी ई सब कहै हो हेतै नहि एना कहि के सबके माइंड में छलैया। लेकिन जँ एग्जाम दऽ के एलैया तऽ करीब करीब बहुते हेडमास्टर सब सोचले बाध्य भऽ गेलै कि अब अगर हम सब जैसे अगाडि नहि अथी कर सकब तऽ बच्चा सबके अवस्था बहुत खराब भऽ जेतै। सुनै छली जे एतऽ के निजी विद्यालय सब ठेकेदारिये करै छलैया, ओ सब अहाँके जे सब सुपरिटेंडेंट छलैया, परीक्षा के जे केंद्राध्यक्ष छलै, तकरा सबके पैसे दै छलैया चोरी कराबऽ के लेल। देखल जाय ई निजी विद्यालय के ई शब्दे एहन है ने जे ओहि पर जैसे स्टाम्प टैग लगले है कि अच्छा कहुना कऽ कऽ जे छै हाँ कहुना कऽ कऽ जैसे ई सब जैसे ना करबे करेगी का। दरअसल बात कथी छै, आइ निजी विद्यालय के धन्यवाद दै के चाही कि राष्ट्र के आइ सोचो अखनी अहिए के कोनो विद्यालय में गवर्नमेंट स्कूल में, हाँ गवर्नमेंट स्कूल छै, वही अहाँ जाके देखियो 300 350 बच्चा छै एकटा क्लास में, लेकिन 350 बच्चा जे जैसे ओकरा में खर्च लागि रहल छै, नेपाल सरकार के खर्च लागि रहल 350 बच्चा के, लेकिन वही के जाके अहाँ लऽ लिअ एग्जाम, ई रिजल्ट अहाँके देखा देतै ओ चीज। हम ओहोमे कहै छियै, ओहिमे तऽ निजी आओर सरकारी दुनूके छलियै अहाँ मिक्स कऽ देने, मात्र सरकारी के एक जगह एग्जाम लऽ कऽ देथिन ताहिके बादमे देखतै रिजल्ट, दूध के दूध पानि के पानि छुटिया जेतै। तऽ ओहिमे की केलकै, बोर्डिंगके धऽ देलकै, दुनूके मिक्स कऽ देलकै, आ दुनूके मिक्स केलाके बादमे रिजल्ट जेतै से कहतै जे हमर रिजल्ट भेल कहै नहि, फेर कऽ चलू ने हम देखा दै छियै, 10% रिजल्ट पर जैसे आबि जेतै, तेहन अवस्था। निजी विद्यालय के जरिए अथी हाँ 10% पर रिजल्ट चलि जेतै। तैयारी साधारण बात नहीं छै ने, बच्चा के तैयारी करौनाइ ई ड्यू टू न्यूज, ई तऽ निजी विद्यालय से जे अहाँके जे अभी 80% रिजल्ट अहाँके दऽ रहल है विगत के रिपोर्ट में। अखन तो हम कहै छियै, अखन तो कहै छियै कंपाउंड फ्री कंपटीशन आबे, पूरा जी जान ला के तैयारी करा रहल है बच्चा के, पूरा रिस्क लगा तैयारी करा रहल है। तेकरा अहाँ जे छै से कोनो ने कोनो बदनाम करबै छियै। ई ई ई कहियो कतौ के रहै छै निजी विद्यालय के देला। हाँ एना नहीं है, हम एक दू बार और कहब, कुछ कुछ साथी सबके कारण से भी ई विद्यालय बदनाम है। हाँ कुछ साथी सब कोनो जगह एहन घटना कऽ देलक, बस ओहिके पछाड़ी सबके लागि गेल। नहीं, निजी विद्यालय में सच में ही अभिभावक के लगानी छै, अभिभावक के मेहनत छै। एना नहीं कि हमही सब सब कुछ करै छियै, अभिभावक काफी मेहनत करै छै बच्चा के प्रमोट करे के लेल। अते केयर, टिफिन दे देलक टाइम में, जैसे बच्चा के सुतबै के उठबै के लऽ जाय के सारा व्यवस्थापन केनाइ, आर्थिक ओते व्यवस्थापन केनाइ, ई सारा किछु कऽ रहल छै। ई अभिभावक ओतबे जिम्मेदार छै। दोसर बच्चो के मोटिवेट कथी रहै छै कि हमर लगानी लागि रहल है, बिहान हमर भविष्य कतऽ, तऽ तेहने स्कूल, अभिभावक और बच्चा तीनू मिलके जैसे एकटा ढंगर वातावरण तैयारी भेल छै। फेर कहबै जे अर्थ के अवस्था में अहाँ देखबै तऽ जते निजी विद्यालय में खर्च छै ओहिसँ ज्यादा गवर्नमेंट के खर्च छै। एक बच्चा पर हमसब अभी 2000 फी लै छियै, मानू नर्सरी क्लास के एकटा बच्चा के गवर्नमेंट स्कूल में करीब करीब 45-46 रुपया पर है पर विद्यार्थी। ओहो पैसा तऽ हमरे सबके पैसा है ने। हाँ, हाँ, राजस्व हाँ, राजस्व जे छै जी। तऽ ओहिके लग की छै जे जखनी हमसब ओ खर्च जे कऽ रहल छियै ओते खर्च भऽ रहल छै, लेकिन अचीवमेंट ताहि लऽ कऽ सोसाइटी जागरूक होना जरूरी छै। समाज एहि चीजके लऽ चर्चा जे ताहि लऽ कहली जे ई जे चर्चा अपने कऽ देलियै, ई मैसेज बड़का मैसेज छै जे सब जब जानऽ लगतै यऽ कि की छै हमरा बच्चामे, केना की समाज अगाडि बढ़तै, तब ओहि प्रति। अच्छा, ई एसी तक मात्रे रहतै कि एहिके बाद जे छै से परीक्षा प्रणाली सुधार हेतै? नहि, परीक्षा प्रणाली के लऽ कऽ सब कुछ अब सोचे के शुरू कऽ देलकै जे अब जैसे 11-12 में भी वही प्रकार से वातावरण बने। जी, 12 के परीक्षा सबसे पहले होवे वाला छै। हाँ। अपने पैप्सन के केंद्रीय सदस्य जी, ताहि हैसियत से की कहब? निश्चित रूप से 12 के परीक्षा भी ओहने टाइट होय के चाही। अच्छा, ओहिमे कोनो अथी नहि छै, ओहिके लागि जे पहल करऽ पड़े, जते से पहल करऽ पड़े हमसब पूरा करबै, हम सोच के मेहनत करबै जे एहि लागि देखल जाय एग्जाम के अर्थ की होइ है जे एग्जाम के अर्थ अगर जखन ते कोनो भी चीज के लऽ कऽ मूल्यांकन बहुत बड़का बात है कि कोनो भी चीज के लऽ कऽ मूल्यांकन, मूल्यांकन अगर प्रणाली सही छै। आइ हमसब जे छै कोनो बड़का यूनिवर्सिटी के नाम लै छियै, हाँ ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी, की छै ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी में ओकर मूल्यांकन पद्धति फर्क टाइप के छै, जे व्यक्ति के जैसे पूरा ओहि प्रकार से ओ तैयारी करै छै। तऽ ई मूल्यांकन बहुत बड़का बात है कि तऽ हमसब मूल्यांकन जे छै जखन तऽ वही जैसे गड़बड़ा देबै है, व्यक्ति के सही मूल्यांकन नहीं हेतै तऽ आब सिंपल बात कहू ने, एकटा अथी कहै छै पैथोलॉजी में सही रिपोर्ट नहीं आवे तऽ डॉक्टर की तऽ डॉक्टर जे छै से दै के दवाई में ओ पेशेंट जे छै मरबे करतै, कैला तऽ सही रिपोर्ट नहीं एलै, तऽ डायग्नोसिस जरूरी। परीक्षा के सुधार हेतै जी, पढ़ाई के सुधार केना हेतै? एकदम पढ़ाई के सुधार के लऽ कऽ एकटा हम अपने के कहब सबसे बड़का बात कथी छै, हमसब कतऽ जाके मिस कऽ रहल छी, हमसब दू जगह जाके मिस कऽ रहल छी। हमसब जोर दऽ रहल छी या जनकपुर में एगो चीज की छै अपना सबके, खास करके मधेश में की छै के पढ़बै छथिन तऽ फन्ने बाबू, मतलब अपना के जैसे छोट ओहदा में देखे के एगो ये के जैसे आ ये आदमी काठमांडू जाइ छै हाँ। तऽ ओ भऽ गेल बड़का आदमी। हाँ, इहे चीज जैसे काठमांडू में जाए तो फन्ना सर से उहे टीचर। हाँ, उहे टीचर। जे टीचर जी, जी, एहिठाम एकदम। अहाँके पढ़ै छथिन आ उहे जे काठमांडू जाइ हाँ। छथिन तऽ काठमांडू एना के लोक देखलक। हाँ। सएह छै। आब हम अपने के बतबै छी जे एकटा कारण से भेलै। दोसर कारण की छै जे हम सब अभी समाज में हम बहुत बहुत महत्वपूर्ण बात अपने संग शेयर करे जा रहल छी। अब अभी के बच्चा में अभिभावक की खोजलकै, पहिले शिक्षा खोजलकै, एगो चीज भूल गेलै, शिक्षा अकेले में अपांग है। ई अभी जे हम सब समस्या देख रहल छी सोसाइटी में, जते जे समस्या देख रहल छी ओ शिक्षा के कारण से। शैक्षिक तऽ बढ़लै, शिक्षा में तऽ उन्नति भेलैया। आब अहाँके परिवार में देखियौ, शिक्षित परिवार में की दशा छै। शिक्षित परिवार जते भेलै, डॉक्टर डॉक्टर संगे विवाह केलकै, हाँ, तऽ डिवोर्स बड़ जल्दी भऽ गेलै, परिवार में कलह बढ़ि गेलै। माय बाबू वृद्ध छथिन, हुनका सबके पास में टाइम नहि छै जे माय बाबू के हम केयर करी की का। तऽ शिक्षा की केलकै या, पेट भरे के काज केलकै या, आदमी के वासना जगबै के काज केलकै या। लेकिन हमसब ओहि संगे जे दोसर चीज छलैया ओ संस्कृति, ओ संस्कृति हमसब भूलि गेलियै, हमर कल्चर भूलि गेलियै। नैतिक शिक्षा। हाँ, वही तऽ संस्कृति कहलियै। जखन ते संस्कृति से शिक्षा के नहि बनबै, आइ अपने बहुत सुंदर चर्चा केलियै कि जनकपुर शैक्षिक हब जैसे केला अथी भऽ रहल छै, की कारण की छै कि एहिए के जे व्यक्ति मेन मेन व्यक्ति सब छलखिन हँ, जे सब छथिन एहिए के जैसे आर्थिक रूप सम्पन्न व्यक्ति, हाँ, जे शैक्षिक रूप से जैसे बुझे वाला व्यक्ति सब, हुनका सबके माइंड में की चलि एलै, काठमांडू जे हम पठेबै यऽ तऽ हमर बच्चा के पढ़ाई लिखाई बड़ बढ़िया हेतै की किया किया तऽ काठमांडू में गेला के बाद में शिक्षा में जैसे ठीक एलैया, ओहि अनुशासन ठीक छै की का, ई बात के तऽ व्याख्या कऽ देलियै, लेकिन अहाँके बच्चा कल्चर कथी सीख के आयल गा? शिक्षा संगे जँ कल्चर अगर नहि सीख के एलै, कल्चर हरास के एलै, तऽ ओ लॉन्ग लाइफ नहि भऽ सकै छै। नहि, ओ जेनरेशन समाप्त कऽ देलकै। हम अहाँके ऐसे 30 वर्ष पहिले घटना बतबै छी, जब जनकपुर में निजी विद्यालय सब जैसे बहुत कम मात्रा में छलैया, तऽ एक जतेक नीक परिवार सब छै, आर्थिक रूप सम्पन्न परिवार सब, हुनका सबके बच्चा दार्जिलिंग पढ़ै छलैया। दार्जिलिंग जे पढ़ै छलैया तऽ ओहि 3 महीना के छुट्टी होइ, दिसंबर जनवरी फरवरी, ई 3 महीना के जब छुट्टी होइ छलैया ठंडा के वजह से, तऽ ओ विंटर वैकेशन जब बच्चा सब अबै छलै तऽ अबै छलै हमरा ट्यूशन पढ़ै लागी, तऽ हम ओहि बच्चा सबके पूछै छलियै, बात सब जे ओकरा सबसँ करै छलियै, तऽ ओ सब जे छै पूरा क्रिश्चियन वाला भाषा एना कऽ बुझलियै, हाँ फादर, हाँ, ओकरा सबके दिमागमे कथी बैठ गेलै ओ कल्चर। देखियौ ओतऽ के स्कूल के ओकरा दिमागमे कल्चर दऽ देलकै। हम सब ई चीज नहि बुझि सकि रहल छी। हम सब अपना शिक्षा संगे कल्चर साथ लऽ कऽ चलब, से काज जनकपुरमे नहि भेलै, ताहि कारण से शिक्षा जे छै एक एक पंगु भेलै, अपांग भेलै। जखन पुरान परंपरा अहाँ कायम करऽ चाहै छियै तऽ किछु ओतऽ के जे नीक चीज सब छै तकरा सबके सेहो निरंतरता देबऽ पड़तै। पुरान परंपरे नहि छै ई, टोटल कंप्लीट एजुकेशन के सिस्टम छै, एकरा पुरान परंपरा नहि कहल जाय। कंप्लीट एजुकेशन सिस्टम जखन हमसब बात करबै, चर्चा करबै, तऽ ओहि कथी के चर्चा करऽ पड़तै, शिक्षा संगे संस्कार। हाँ, शिक्षा संगे संस्कार के हटा देबै तऽ कहि सकै छी जीवन बेकार। हाँ, ओहि जीवन के कोनो काज नहि छै जे जैसे मात्र मानो एकटा समाज में एकटा डॉक्टर छथिन, हुनकर घर 5 तला 7 तला के बिल्डिंग छै, लेकिन ओहि बगल में एकटा जैसे बगल में जे हुनको घर छै पड़ोसी, हुनका घरे 10 वर्ष बीत गेलै, लेकिन बगल के घर में ओ चाइयो पीला नहि गेल छथिन। एहिके मतलब सोशलाइजेशन हुनका में बहुत कम नहि छै। छै। हाँ, पड़ोसी संगे के संबंध नहि छै। काल्हि खन ऊपर नीचा किछु भऽ जाय तऽ ओ पड़ोसी अहाँके किछु कोन रूपसँ नहि। आगाँ आयत। हाँ, दोसर कोई कथी सिखल अहाँ से जे बड़का हेबै, हाँ, तऽ बड़का भेला के बाद में जैसे अहाँ कथी भेलै, तो कबीर साहब के लाइन छै कि बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंक्षियों को छाँव न देत, फल लागे अति दूर। हाँ। जे पंछी के छाँह नहि देत ओकरा लए कतबो पेड़ अहाँ अगर अथी रहतै की काज के? तऽ अहाँ सोसाइटी में तऽ बड़का तऽ भऽ गेलियै, लेकिन ओहिसँ सोसाइटी में गलत मैसेज गेलै। कथी मैसेज गेलै कि अकेले होइके चाही। नहि, सोशलाइजेशन आवश्यक छै। 3 पार्ट मनुष्य कखन तो भी ख्याल करे चाही, एकटा प्रोफेशनल जिम्मेदारी, दोसर पारिवारिक जिम्मेदारी, तेसर सामाजिक जिम्मेदारी, सोशल रिस्पॉन्सिबिलिटी। ताहि लऽ कऽ अभी देखै छियै नेपाल सरकार अहाँके 11-12 में सोशल स्टडी के अगाडि बढ़ौलकै कि नहि, व्यक्ति जे सोशलाइजेशन नहि हो सकलै, तऽ शिक्षा संगे संस्कार। जी। अच्छा, आब चूँकि किछु बात सब बात भेलै, काठमांडू जायवला या बाहर जायवला बच्चा सबके केना रोकल जा सकै छै? कोन की चीज केलासँ? इहे शिक्षा संस्कार दऽ कऽ कि चोरी रोकि कऽ कि मने खूब पढ़ाइ बढ़ा कऽ की केलासँ रोकल जा सकै छै? एहिके लऽ कऽ देखियौ, एकटा एहिके लऽ कऽ जैसे जँ कोनो चीज टूटि जाइ छै एक बेर तऽ ओकरा फेरसँ शुरुआत करैके लेल इफोर्ट ज्यादा लगै छै। अब अखनी एक एक साइड से इफोर्ट लगासँ नहि हेतै, ई सब साइड से इफोर्ट लगाबऽ पड़तै। या कोन कोन साइड से? इकोसिस्टम ब्रेक जे भऽ गेल छै तकरा अहाँके जे छै पुनः ओ चैनल चैनल संचालन करऽ पड़तै। ओकरा लागि की करऽ पड़तै? या अपने पहला काज हमरा सबके अइए जे बच्चा सब नीक केलकै तेकरा नवपालिका द्वारा, एक स्कूल कॉलेज द्वारा, जे बच्चा नेपाल टॉप केलकै, मेडिकल में, इंजीनियरिंग में टॉप केलकै, ओकरा सबके यहाँ लाबि कऽ एकटा कॉमन प्लेटफॉर्म हमसब एकटा सृजना करी, जाहि प्लेटफॉर्म पर हुनका सम्मान दैके शुरू करबै कि अइएके पढ़ल बच्चा, ओहि से प्रमोशन हेतै, दोसर बच्चाके हिम्मत खुलतै। यऽ आइ क्रिकेटमे जनकपुर बोल्ट्स जे से एते बढ़िआँ विजयी केलकै यऽ, तऽ आइ तऽ बहुत बच्चाके हिम्मत खुलि गेलैए। ओहिके बादमे अपनेके हरेक स्कूलमे एकटा टीम तैयारी भेलै क्रिकेटके, जे हमहूँ जीत सकै छी कहिके। ई बड़का अचीवमेंट छै। तही प्रकार से बच्चामे एकटा हिम्मत जगतै यऽ जे हम काज करब कहिके। ई एकटा एकटा सम्मान दैके कार्यक्रम। दोसर की छै जे स्पोर्ट सब छथिन हुनका सबके एहि प्रकारके एकटा जे अहाँ से टीम बनाबऽ पड़तै, जे स्पोर्ट सब छथिन, विषय विज्ञ सब, हुनका सबके अपडेट होइके मौका केना के हेतै और हुनका प्लेटफॉर्म केना के जेतै, ई मैसेज जैसे बच्चा तक केना के जेतै। यऽ एग्जाम प्रणाली तऽ अपने के मोस्ट ऑफ सुधार करही के छै। तेसर चीज की छै जे निश्चित रूप से हाँ नीको चीज छै, खराबो चीज छै। हाँ, अगर जँ साँचे के कोनो कोई बदमाशी कर रहल तऽ ओकर मीडिया में लेनाइ जरूरी छै, लेकिन हमरा सबके मीडिया के भूमिका भी बढ़िया बनाबऽ पड़तै जे नीक चीज के हमसब प्रमोट करी। हाँ, एकटा छोटका सा देख लेलकै कोनो खिड़की में एकटा जैसे कोई आदमी अथी फेंक देलकै, ताहि चीज के हमसब हाईलाइट कऽ दै छियै। लेकिन अहाँके बढ़िया जकाँ लेकिन आइ 7 के 7 दिन ओ बच्चा जे एते बढ़िया से एग्जाम लेलकै ओ सातो विषय के, ओहि चीज के एक जगह मीडिया में नहीं एतै अगर, तब कहल जाय तखन कते ज्यादा हमसब प्रमोशनल छी कि एहि बेर तऽ देखा देलकै ने। आखिर चारू कात से कैमरा लागल छलै, कतौ देखार नहि, आखिर पकड़ऽ के तऽ प्रयास बहुत रास अथी केलकै। दोसर ठाम भेलै, लेकिन जनकपुर तऽ मामला में ई चीज, ई चीज के जे हमसब प्रमोशन करबै मीडिया द्वारा, ई चीज मैसेज बाहर जेतै। हाँ, कहले तऽ की छै, नीक चीज के हमसब बाहर लऽ जेबै तऽ नीक चीज जेतै। तऽ ई भेल अपने के मीडिया के जिम्मेदारी, राजनीतिक पार्टी के जिम्मेदारी, और एहि के बच्चा सबके हमसब एकटा चीज और करिए। ओ कथी छै जे एहि के बच्चा सबके अहाँ सबके टिकाउ, मतलब बिकाउ भी बनाबऽ पड़तै कि ई बच्चा सबके जे कतऽ अहाँ बेचबै या ओकर प्रोफेशनली केना के डेवलप करतै या, तकरा बारे में भी अहाँ से काज केनाइ जरूरी छै। एहि खाली कथी है, पढ़ पढ़ पढ़, एहिसँ बाहर किछो नहि छै। लेकिन ओ बच्चा हमर स्पोर्ट्स में बढ़िआँ भऽ सकैए। बच्चा टिकबैके लागि एकरा सिर्फ पढ़ाइके मात्रे नहि काज क्लास दैए, स्पोर्ट्स बढ़िआँ हुअ पड़तै ओकर लागि। ओहिके लागि जे छै अन्य फील्डके जे कोचिंग सब छै तकरा जे हमसब प्रमोट करऽ पड़तै। यऽ बच्चा केना कऽ जे छै स्टे करे, ओहिके लागि एकटा गुरु योजना बना कऽ विशेष छलफल कऽ कऽ सब पक्षके बैठ कऽ और शिक्षा संगे संस्कृतिके भूमिका दऽ कऽ तब देखियौ निश्चित रूप से हमरा तऽ विश्वास है, हमरा तऽ पूरा भरोसा भऽ रहल है कि जनकपुर के सिर्फ एक जगह जे नगरपालिका जे है, ओहि नगरपालिका के सीट पर जैसे एहन सोच के व्यक्ति आबि दे, टाइम लगते एक काया पलट होय के लेल। जेना उत्तर प्रदेश में अपराधी सबके तह लगा देलकै योगी बाबा, मने ओहिठाम आके बदमाशी नहीं। प्रशासन बहुत मायने रखे छै भाई। सबसे बड़का चीज कथी, प्रशासन जे छै से अहाँके नीति योजना भी बनबै छै आ कंट्रोल भी करै छै, आर्थिक भी व्यवस्थापन करै छै, ताहि लऽ कऽ और ओहि सम्मान जे छै अंतर्राष्ट्रीय राष्ट्रीय सब स्तर में पहुँचै छै, ताहि लऽ कऽ जरूरी है ओ ठाउँ जे छै मेजर ठाउँ छै। अच्छा, एहिके लेल अपने सबके जे संस्था सब छै, पैप्सन, एन पैप्सन, हिसान, ओकर सबके कोनो रोल छै? पैप्सन, एम पैप्सन, हिसान तऽ अपने के काफी प्रयासरत है। अखनी हम धन्यवाद देब कि सारा टीम एक साथ बैठ के काम कर रहल छै। पैप्सन, एक पैप्सन छै, एन पैप्सन छै, हिसान छै, अने मधेश पैप्सन छै, ई संगठन सब बैठ के जैसे अहाँके की छै जे एक जगह बैठ के काज कर रहल है कि जनकपुर के शैक्षिक हब केना के बनायल जाय या है तरीका के जे केना के चीज के मैसेज के जैसे अगाडि बढ़ायल जाय कहि कऽ ई सब काज कर रहल छै। दोसर दिसन की है कि एक पर एक अखनी मध्य प्रदेश में कही तऽ मधेशे प्रदेश में जैसे जे प्रकार के फिजिकल फैसिलिटी होय के चाही ताहि प्रकार के फिजिकल फैसिलिटी उपलब्ध ये बिल्डिंग सब भी उपलब्ध भऽ गेलै। जे लोग सब कहै छलै पहिले ए काठमांडू में 10 तला बिल्डिंग है ताहि कारण से जाइ है कहि कऽ, आब 10 तला बिल्डिंग जनकपुरो में भऽ गेलै, आब अहाँके सुविधा ये भेट गेल, आब केला जायब। हाँ, तऽ एहि प्रकार से केला। दोसर बात कथी, एकटा बात और अपने के हम जानकारी देब कि हम सब बाहर जे जा रहल है बच्चा ओकर सफलता कते है तेकर रेशियो, ठीक रेशियो हम सब जैसे जानकारी कराबी। हम सब रेशियो भी जानकारी नहीं ठीक से करा सक रहल छियै। हम सब 50 बच्चा जैसे जनकपुर से बाहर निकल है तऽ 50 बच्चा तऽ सफल भेलै से नहि कहि सकै छी। 3-4 टा भऽ रहल छी तऽ 3-4 टा तऽ अहूठाम रहि कऽ भऽ सकै छै, तेज तऽ कतौ तेज भऽ सकै छै। हँ, तऽ एहि चीज के और सबसे बड़का बात हम अपने के बतायब जे अपना बाबू के बाबू कही, हाँ, दोसर के बाबू कहे के इसका लेकिन ओ माहौल तऽ देबो पड़लै ने। हाँ, नहीं ओहि के लागि काज करऽ पड़तै। जँ हमरा में गलती है तऽ अपने हमरा आउ, हमरा से कहू, हम सब के सुधार करबै। अच्छा, सामुदायिक विद्यालय सबके जी ओकरा सबके की सुधार, केना सुधार कयल जा सकै छै? आखिर ओहो तऽ हमरा समाजे के लोक छै, टीचर सब ओहिठाम छै, विद्यार्थियो किछु जे कहबै तऽ बहुत विद्यार्थी ओहूठाम पढ़ै छै, ओकरा केना ओहिमे की कयल जबाक चाही? देखल जाय समा अखनी अपने के हम एकदम स्पष्ट रूप से बतबै छी जे इंग्लिश माध्यम, अंग्रेजी माध्यम कहि के जे से के नाम पर अगर हम बच्चा के एडमिशन करै छी मात्रे, हाँ, तऽ साँचे के अहाँ या तऽ स्तर दियौ या स्तर नहि दे सकै छियै तऽ ई बिगाड़ियौ नहि, वातावरण के ई काज नहि करियौ। अहाँके जे चीज में बढ़िया है तकरे बढ़िया करू। हाँ, ई अया उहे चीज हम देखली है। अब वही बच्चा सबके नीक करे के लायक कथी है, हमरा सबके 3 फेज में काम करऽ पड़तै। है पहला फेज विद्यालय के इन्वायरमेंट में जे शिक्षक सब छथिन हुनका भीतर से संकल्पित हुअ पड़तै कि हम एहि बच्चा के लागि, इस समाज के लागि हम काज कर रहल छी कहि कऽ, एकटा तत्व भऽ गेलै। दोसर बात कथी है जे आर्थिक रूप से हुनका सबके भी सबलता दिअ पड़तै। है हुनका सबके कंपेरिजन जे निजामती संगे जे करऽ लगै छथिन ओहि जाकऽ जे छै ओ सब कतौ ने कतौ माइनस भऽ जाइ छै। टीचर के जे सम्मान है से अतुलनीय छै, ओकरा तुलना नहि कऽ सकै छी। तऽ दोसर पक्ष तऽ इएह छै। तेसर पक्ष कथी छै, अखने ई चैलेंज हमरा अहाँके अगाड़ीमे आयत, किया एते अगाड़ीमे तऽ कुछ दिन ट्रांजेक्शन पीरियड छै। हाँ, केहन ठाममे जे छै अहाँके ई जे अखनी जे ई जे परिवर्तनके जे जे अथी छै ने, जे टेक्नोलॉजीके जे अगाड़ी आबि रहल छै, मोबाइल के यूज भऽ रहल है, गैजेट अथी सबके जे माने टेक्नोलॉजी से सेहो पढ़ाई के जोड़ऽ हाँ, टेक्नोलॉजी से भी जोड़ऽ पड़तै, टेक्नोलॉजी संगे हमरा सबके जे कल्चर नहि छोड़ऽ पड़तै। कि ई बड़का बात है, कल्चरे अहाँके एकटा चीज है जे एकरा बचा सकै छियै। आइ अहाँ विदेश में जेबै तऽ कथी कथी लऽ कऽ बोलबै, हम मिथिला के छी कथी कहबै, समाचार के बात करबै या एहिके जैसे अन्य पर्व त्योहार छै तकर बात करबै, ओकर मार्केटिंग कऽ कऽ हम सब सेहो समृद्ध भऽ सकै। हाँ हाँ, एकदम जरूरी छै। ओहि के भीतर के वैज्ञानिक कारण हस्तकला के व्यवसायी सब सबसे बेसी सफल छै, तऽ ओकर की जो अपन कल्चर के धेने छै। हमरो सबके ओहिठाम मिथिला पेंटिंग के बहुत विकास भेल छै, चाहे और चीज सब जे सब अपने कहलियै ओकरा सबके जे छै से धऽ कऽ बढ़ऽ पड़तै। हाँ, ओ चीज बुक में लाबऽ पड़तै। किताब में जे विभेद छै, किताब में विभेद छै। अच्छा, हाँ, ओ की विभेद? अपने के आश्चर्य लागत। अखनी सोशल स्टडी बच्चा सब 10 क्लास के बच्चा सब छै, सोशल स्टडी में अपने के जे छै एकटा चैप्टर अबै छै जाहिमे हमरा सबके जे लोकल गीत, हाँ, जे लोकगीत सबमे अबै छै, तऽ मिथिला के देखियौ टाल गीत के ओहिमे नाम देने छै, आ जब मिथिला के नाम आयल है, मधेश के नाम आयल छै, तऽ ओहिमे एकटा मात्रे है, राम खेले होरी मिथिला में के ई मात्रे देने छै। कोनो जब लोकगीत बनतै या तऽ ओकर जे छै म्यूजिको रहै छै, म्यूजिको रहै छै, ओहि म्यूजिक में कथी देने छै, म्यूजिकल इंस्ट्रूमेंट के बात देने छै, तऽ ओहि डम्फू देने है, आ डम्फू लिखने कथी, it is played in Lama community, डम्फा नहीं देने छै। देख लियौ, तऽ बिना डम्फा के हमसब होली केना खेल लेली? होली गीत देने छियै, बच्चा के बुझेबै केना? आ बच्चा के बुझेबै केना? जेना अखनी अहाँके अथी या तऽ होली जे आयत ने, तऽ होली में कथी विभेद कऽ देने छै, पहाड़ के होली आ तराई के होली। हम कए बेर ओकरा से क्वेश्चन केलियै जे अहाँ सब कथी के आधार पर कहै छियै पहाड़ में होली के का, अहाँ कोनो गीत है तऽ बताउ। तऽ बिना गीत के अहाँके कल्चर केना के डेवलप भऽ गेल? रंग फेकनाइ होली नहि ने छै, होली एगो कल्चर छै, एगो सिस्टम के शुरुआत भेल छै, ओहिमे बहुते कुछ छै, किसान से जुड़ल छै, ओहिमे बहुते मनोवैज्ञानिक कारण सब छै। सरस्वती पूजा दिन से पूरा शुरू भऽ जाइ छै, और जे सम्मत जे छै से जाधरि उड़बै नहि छै ताधरि तक ई होली चलैत ने सम्मत है ओकरा सबके, ने अहाँके कोनो गीत छै आ कहै छै हमसब पहाड़ के होली, ई अहाँके मधेश पहाड़ के छुट्टी के विभेद करे के एगो ओहो नींव डालि देने। कयल जाय कथी कथी होली संबंधी जे गुरु योजना बंदे कोनो चीज जे होली के लायक कुछ कयल जाय तऽ ओ योजना जे चलते खा जेतै, ओ सब कहते पहाड़ के होली हो। देखियौ, जबकि होली कल्चर कतऽ छै, अपना सबके तऽ मधेश के छै। तऽ एहि प्रकार से की कि शिक्षा में जैसे जे कल्चर है तकर कॉन्सेप्ट क्लियर दिअ पड़तै, इंस्ट्रूमेंट्स है तकर कॉन्सेप्ट क्लियर दिअ पड़तै, ये तब हमरा सबके पहुँच जैसे ओहि तक पहुँचत, तब हमसब जैसे बुझबै जे हाँ तऽ शिक्षा किताब भीतर में भी अहाँ सबके चीज आबऽ पड़तै। ये जी। आब कनि प्रसंग के आगाँ बढ़बै छी। विश्वलाल सर एकटा नीक टीचर, एकटा और क्षेत्रमे सेहो जा सकै छलियै। अपने विद्यालय लाइन में केना एली जे निजी विद्यालय खोलल जाय, ओ प्रसंग की छै? बहुत बहुत जे छै एकटा सोचै वाला बात हमरा सब लग कि जे कहिया हम एहिमे आयल छियै। 20-22 वर्ष पुरान भऽ गेलै। जी हँ, एहिके मुख्य कारण की छै जे हम एना फील केलियै, हमसब दू दू मित्र छियै, हम दुनू के संगे संगे छियै बचपन से। अच्छा, के सब? दिनेश जी और हम। हाँ। तऽ दुनू के विषय सेम, अंग्रेजी हुनकर हमरो, तऽ दुनू के विचार के लिए तब जॉब के अथी भऽ गेलै। जॉब भेलाके बादमे जैसे जॉबके लागि जैसे ऑफर एलै जे अंग्रेजीके शिक्षकके खाली छै से आबि जाउ कहि कऽ, हुनको भेलै हमरो। हमसब विचार कथी केलियै जे हम दुनूके रही बैठल तऽ अब जायवला अवस्था रहै, तऽ कहलकै जे जे अहाँ अपना ठाममे भी जॉब करबै नीक टीचर भऽ सकै छी, हम अपनो ठाममे नीक टीचर भऽ सकै छी, लेकिन समाजके किछु दऽ नहि सकै छी। एगो शिक्षक एकटा विषयके हम नीक कऽ सकै छी, लेकिन सोसाइटीके एगो जेनरेशन गैपके समस्या है, ताहिके लागि जे से किछु करितियै। तऽ हमसब की केलियै, सोसाइटीके जे जेनरेशन गैप है तकरा मेंटेन केना कऽ सकै छियै कहि हमसब सोचऽ लगलियै। जतऽसँ हेड सर रहथिन फोन केने, हुनका कहि देलियै हमसब नहि आबि रहल छी कहि कऽ। दू जगह, एकटा हमरा रामेछापसँ रहै आ हुनका जे छै धनसरी जिलासँ रहै अथी केने, तऽ हम दुनू जगह जे हमसब छोड़ि देलियै। हमसब कहलियै ठीक है, हमसब एकटा प्लानिंग करी। तब ओहिसँ एलै कथी, एकटा विद्यालय खोलल जाय। कहले विद्यालय के माध्यम से हमसब कुछ मैसेज दऽ सकै छी, विद्यालय भीतर में जैसे करिकुलम के भीतर में रहि के हमसब बहुते काज कऽ सकै छी। ओ कथी के लऽ कऽ जेनरेशन गैप के जे समस्या छै तकरा हमसब फिलअप केना करी। और समाज में जे अभी अभी एकटा समस्या, एकटा और अबै वाला समस्या है, अब कनि दिन के बाद में बस एक दशक लागत पर्सनालिटी कॉम्प्लेक्स के प्रॉब्लम आयत। आदमी के भीतर में 3-4 रंग के व्यक्तित्व एके बेर देखे के मौका मिलत। अच्छा, ई खतरा आबि रहल छै बहुत जल्दी। हाँ, अखने संकेत। हाँ, संगे देखे नहीं छै, आदमी बोलैत रहै छै तऽ आदमी के अवस्था देखला के बाद में पता चलि रहल छै अभी जे एते आवेग में आबि जाइ छै कि ओ जब तक ओकरा समाप्त नहि करै छै ताबे तक जैसे हाँ हाँ। यानी एकटा घटना हम अपने के बतबै छी। एगो बच्चा दोसर बच्चा के साथ झगड़ा भेलै, ओकरा कथी कहलकै जे बिहान 10:30 में तोरा हम दांत तोड़बो, देख लियो। एक दिन पहले कहलकै। अच्छा। 10:30 में ओहि बच्चा लग पहुंच गेलै वो, और ठीक ओकरा जैसे मुट्ठी लग ओकरा दांत में मारलकै, ठीक 10:30 में। ई कथी के संकेत छै जे 4 बजे बात केला चीज, 4 बजे 5 बजे बात केला चीज, लंबा सब भोर अतेक भेलाके बाद लंबा, बिसरि हाँ, जाइ छै लोक, नहि, भोर- बिसरै नहि छै। अते बेर में ओकर विजडम जे बुद्धि जे होइ छै, विवेक जकरा कहै छै, विवेक काज नहि केलकै कि हम कथी केला जाइ छी, एकर परिणाम कथी भऽ सकैया। नहि, विवेक हीनता में जा रहल है। जखन ते विवेकहीनता के मतलब भेलै कथी, जे व्यक्ति के जे सोचन शक्ति जे छलैया ओ समाप्त भऽ रहल छै, तऽ पर्सनालिटी कॉम्प्लेक्स के समस्या ज्यादा आबि रहल छै। तऽ ओ व्यक्ति जाके की केलकै, हिंसा कऽ उठलै। हिंसा केला के बाद में तब ओकरा याद एलै, घटना घटि गेल तब याद एलै कि जा हम कथी केलियै की गलत। तऽ ई चीज माने विवेक शून्य अवस्था में विवेक छलै, हाँ। गिर रहल छै। हाँ। अच्छा सर, जखन अपने आब स्कूल के खोलि लेलियै एहि अथी के लिए, ओहि कहियो काल के ई नहि होइत रहै छै जे ओही लाइने में मास्टरिये लाइन में गेल रहिती तऽ बहुते पैसा होइता, एना होइता, ट्यूशन करिती, कोचिंग खोलती, फलाँ करिती, सरकारियो में काम करिती, से सब पश्चाताप नहि छै? बिल्कुल नहि। अच्छा। बिल्कुल नहि। खुश छियै जे हम काज- बहुत खुश छियै, खुशे मात्र नहि छियै, हम सौभाग्यशाली छियै। अगर सौभाग्यशाली के लिस्ट में पड़तै या तऽ एकटा सौभाग्यशाली हमहूँ छियै। अच्छा, ई- दू कारण से। हाँ जी। हाँ। एकटा कारण जे है से विद्यालय संचालन करै छै लऽ कऽ, एकटा और वो हमारा जीवन में गुरु मिलल है। ओसो मिलल छै, समर्थ गुरुदेव मिलल छै, सिद्धार्थ ओलिया जी मिलल छै। इहो ई हमरा हिनकर प्रभाव के कारण से हम बुझली जे हम कते सम्मानजनक पेशा में छी। कहिया हम कहियो ओसो पर नहि करब। लेकिन एकटा जै ठाम से अपने अबै छियै, हमरा होइए शायद बिजलपुरा आसपास से। बिजलपुरे, बिजलपुरे। ओहिठाम से एलियै, जनकपुर में एकटा अलग पहचान बना लेलियै। ओ तऽ बहुत जल्दी विश्वलाल जी के पहचान मिल गेलै। ओ कोनो चमत्कार छै कि नहि? देखल जाय सबसे बड़का बात कथी है कि हमर काज कथी भेलै, हम व्यक्ति के हृदय से जुड़े वाला काज के लिए माइंड से अपने कहियो एक नहि भऽ सकै छी, अहाँ भाव के तल पर एक भऽ सकै छी। तऽ हम प्रथम काज कथी केलिए जे व्यक्ति भीतर में जे चीज है ओहि के बारे में हम चर्चा केलिए, ओहि के बारे में हम वर्क केलिए। अभी भी हमर वर्क जे चलि रहल है बच्चा के ओकरा भीतर में, हमारा स्कूल के स्लोगन जे छै अप दीपो भव, अपना यू भीतर- हाँ, अपना जीवन के दिया अहाँ खुद बनो। जखने कोई व्यक्ति अपना जीवन के दिया खुद बनबे के जे जखन अगाडि बढ़े छै तखन तऽ ओ अपना कमजोरियो के देखे छै, अपना सफलतो के देखे छै। तऽ अवेयरनेसके काज हम जखन अगाडि बढ़लियै, एहिमे अभिभावक सबके सबके सहयोग भेटलै, सब अभिभावक सब ओते माया केलकै, नहि ई चीज से प्योर चीज भऽ रहल छै। हँ, ई चीज पर अगर हमसब ओहि धरातल पर रही तऽ अहाँ हम अहाँ कहि सकै छियै कि नहि हम सन्तुष्ट छी कहिके। ई शब्द अपने बहुत कम आदमीके भेटत जे ओ कहि सकै जे हम सन्तुष्ट छी कहिके। कहले संतोषम परम सुखम जे कहि देलकै, हँ, ई शब्द साधारण शब्द नहि छै। जी, वएह छै चरम। हँ, व्यक्तित्व के चरम वएह छै। जी जी जी। अच्छा, कनिक हम प्रसंग बढ़ छोट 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 बात दिस बढ़ै छी। मधेश आंदोलन के समय में बहुत सक्रिय रही अपने। देखन देखी तखन अपने व्यस्त छलियै, हमरा सबके लगै छल जे राजनीति में कूदि गेलियै अपने, फेर बैक भऽ गेलियै। हमरा मात्र बुझा रहल कि बैके भऽ गेलियै। नहि, एना छै, मुद्दा से बैक नहि भेलियै, ओहि मुद्दा पर काज चलि रहल है, लेकिन राजनीतिक धार जे है ने, राजनीतिक धार में हम कोनो धार में हम नहीं प्रवेश करे चाहलियै। चूँकि राजनीतिक धार के जे व्यक्ति सब छथिन हुनका सबके भीतर में बहुत बड़ा स्वार्थ छै। हाँ, हमर हमर स्वार्थ नहीं रहे, हम देखली कथी हमरा संगे जे विभेद भऽ रहल है, अधिकार के लड़ाई, अधिकार के नहीं, अहाँ के स्पष्टे बात छै। अभी के बात हम अभी के बात करू ना, अभी जैसे जनकपुर बोल्स के जैसे क्रिकेट रहे, ओहि क्रिकेट में हमरा सबके संगे केहन व्यवहार केलकै ओ प्रत्यक्ष प्रमाण छै ने। हम अपने के जनकपुर के अथी नेपाल के टॉप कॉलेज अथी सबके हॉस्पिटल सबमे जाउ जे पहाड़ी भाग में अवस्थित छै, ओहे जाके मधेसी डॉक्टर साहब केहन व्यवहार कर रहल छै, ओहे जाके अवस्था के देखियौ। प्रशासन सब एकटा गेट पाले जे है ओहे के से जे डॉक्टर डॉक्टर छै, लेकिन डॉक्टर साहब के जैसे जे ओकरा सबके बोले के तरीका देखबै तऽ ओकरा सबके बुझायत केना जैसे एकरा सबके अभी ठोटी पकड़ के नीचा फेंक दी तेना बुझायत। कथी लागी, कोन कारण से पेशेंट संगे जे व्यवहार कर रहल छै। हम खुद एहि बीच में हम लंबा समय रहली चितवन में, मेडिकल अथी बी पी कोरला जे छै कैंसर हॉस्पिटल, ताहिमे हम देखलियै जे ओहि टाइपके व्यवहार देखलियै, बहुत तकलीफ लागल। हम कहलियै जे ई अवस्था छै। ओहिके प्रशासन प्रमुख से भेटलियै, हम कहलियै एना संजोग कि प्रशासन प्रमुख होइए कि जैसे मधेसी छथिन, हुनका संग भेटलियै, कहै छै हमरा इलाकामे तऽ बड़ परिवर्तन भेल रहै, पहिले तऽ पहिले केओ क्वार्टरो नहि घुसऽ दै छलैए। तऽ ई बात सब जे छै हम नामे खोलि कऽ कहलियै जे जगह जगह पर हम व्यवस्था देख रहल छियै। तऽ हमरा अहाँके की है कि हमरा अहाँके हर जगह पर ओकरा सबके मानसिकता कथी छै जे एकरा सबके हेप कऽ राखी कहि कऽ, एहि चीजके हमसब जब तक ओकरा काउंटर जवाब नहि दऽ सकै छियै ताबे तक तऽ ई हमर अभियान छै, ई हमर उद्देश्य छै। ई राजनीति से कोनो राजनीति धार में टचो कऽ सकै नहि टच कर, हमर मुख्य मुद्दा जे है से मुद्दा छै हमरा सबके प्रति के विभेद, ओ विभेद नहि होइके चाही। आ अंत में फेरसँ शैक्षिक हब के जे सपना सब गोटे देख रहल छियै ओ पूरा हेतै? पुनः जे बाहर विद्यार्थी सब पढ़ि रहल छै, कहै छै ने जे किछु 10 वर्ष के बाद 20 वर्ष के बाद जे नदियोमे पानि जे सब अहाँके खतम भऽ गेलै जे से फेरसँ अबै छै, कोसी कमलामे फेरसँ पानिके उएह धार एतै, जनकपुरमे पुनः जे छै से जे विद्यार्थी सब चलि गेलै, एतऽके लोकसब बहुत रास कहै छलै ने ए ग्रेडके लोकसब चलि गेलै, तेहन बात सब होइत रहै छै कहियो कालके, ओ सब फिरता एतै? हँ, ओ सब फिरता एतै कि नहि एतै से हम नहि कहि सकै छी, लेकिन ई जरूर कहब कि नया जेनरेशन के भीतर में जे इंटेलिजेंसी हम देख रहल छी अभी, जे पुस्ता सब आबि रहल छै, हमसब बच्चा सबके जे देख रहल छियै, अतेक तेज बच्चा सब आबि रहल छै, एहि बच्चा के हमसब ठीक से हैंडल कऽ सके तऽ ई बच्चा सब एकटा नया मैसेज देतै सोसाइटी के कि मधेश में की क्वालिटी छै, कहिके मधेश के भूमि में उच्चार छै, मधेश के माटि में ओ सुगंध छै। एहि माटि में जे बच्चा सब जन्म रहल है, एहि बच्चा सबके अपने के आश्चर्य लागत, एहि बच्चा सबके देखे के तरीका, सोचे के तरीका, सिर्फ अहाँ सबके आवश्यकता है कथी, सिर्फ और सिर्फ ओहि बच्चा सबके प्रमोट करे के अहाँ सबके मात्र जरूरी है। अहाँ हमरा विश्वास यऽ और एहि बच्चा के प्रमोट करबै यऽ, आ जे व्यक्ति सब जतऽ पहुँचल छथिन हुनका सब द्वारा बोला कऽ हमसब एकटा प्लेटफॉर्म तैयारी कऽ कऽ हुनका सबके जे वाणी एतै यऽ तऽ ओतऽ के अनुभव जब जँ शेयर हेतै यऽ तऽ निश्चित रूप से ई फेर से जैसे जेटा अथी कहै छै फिर लहराया लाल दुपट्टा मलमल का, हाँ, फिर से मधेश के जैसे वहे लहर पकड़ते यऽ और लोक या आबऽ पड़तै, एहि संगे जोड़ऽ पड़तै हमरा अहाँके फेर अष्टावक्र के जे ध्यान छै, राजा जनक के जे कॉन्सेप्ट छै, ओ चीजके हमरा सबके लाभीटा पड़तै। योग और मेडिटेशन के हमरा सबके ध्यान के जैसे यऽ फैलाबीटा पड़तै यऽ, एहिके विकल्प नहि छै। अगर एहि चीजके हमसब नहि लऽ कऽ चली तब बिहान जाके जे फेर हमसब चाहबै जे अपन कल्चर छोड़ि कऽ जे हमसब अगाडि बढ़ी शिक्षा मात्रे से, तऽ हमसब बैक भऽ जायब शिक्षा संगे संस्कृति। अपने विश्वलाल सर मॉडल खबरक चर्चा शैक्षिक हबक लेल अमूल्य समय देलहुँ, एहिके बहुत बहुत धन्यवाद। ई सुंदर अवसर के लेल अपने प्रति हार्दिक आभार व्यक्त करै छी और संपूर्ण दर्शक प्रति हार्दिक आभार व्यक्त करै लए चाहै छी। ई छलथि है विश्वलाल सिंह जी, जे न्यू विजन आवासीय माध्यमिक विद्यालय के प्रिंसिपल छथि आ संगे संगे संस्थापक सेहो छथि आ एकर पैप्सन के केंद्रीय सदस्य छथि। पैप्सन के विभिन्न पद पर सेहो रहि चुकल छथि आ एकटा विद्वान व्यक्तित्व के रूप में हिनकर पहचान छनि। आ ओसो के सेहो ई एहिठाम ओसो के आगाँ जे अभियान छै तकरा सेहो बढ़ाबऽमे लागल छथि। बहुत रास हिनकर व्यक्तित्व छनि, एकटा ठामसँ मात्रे नहि जोड़ल जा सकै छै। लेकिन हमसब शैक्षिक हबके विषयमे चर्चा केलहुँ, ओ कहलखिन कि जे नहि, जे माहौल बनि रहल छै तकरा आब केओ गोटे रोकि नहि सकै छै। जे चलि गेलै तकरा फिरताके बात नहि छै, जे छै तकरामे पोटेंशियलिटी बहुत छै, तैँ ओकरा बचाबऽके जरूरी छै, ओकरा आगाँ बढ़ाबऽके जरूरी छै, ओकरा आत्मबल बढ़ाबऽके जरूरी छै। ई हेतै आ ई काजमे हमसब लागल छी। आओर बहुत रास बात कहलखिन हेँ। हिनकर जे पूरे चर्चा शैक्षिक हब अपने सब सुनने हैब। आ अपनेके केहन लागल प्रतिक्रिया सलाह देब से कहैत पुनः अगिला हफ्ता एकटा नया हस्ती, एकटा एहिसँ जोड़िकऽ एकटा नया मुद्दा संग आयब से वचनबद्धता संग मॉडल खबरक चर्चा शैक्षिक हबसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।